नमस्कार, हकार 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 अपने समस्त मिथिलावासी के और संगे हम प्रणाम कर रहल छी और दू लाइन के साथ बताबऽ चाहब कि हम सब कतऽ आबि रहल छी। हंस सवारी बीना वाली जग कल्याणी कहाबै छै, हंस सवारी बीना वाली जग कल्याणी कहाबै छै आ ककरो आबै बड़का विपदा क्षण में पार लगाबै छै। तऽ हँ, ई जे पार लगाबऽ वाली मैया छथिन, हिनके दरबार में उपस्थित होबऽ जा रहल छी हम सब आबऽ वाला 16 फरवरी 2021 दिन मंगलवार। और एहि दरबार के जे सजाबऽ में अपन अहम भूमिका निभेलैत है और अहम भूमिका आयोजन करता छथि, ई छथि मिथिला सेवा संस्था औरंगाबाद महाराष्ट्र के द्वारा ई श्री श्री 108 श्री सरस्वती पूजनोत्सव के शुभ अवसर पर ई चीज के आयोजन रंगारंग और संग संग भक्तिमय प्रस्तुति के आयोजन कयल जा रहल अछि, जाहि में जगह पर एहि प्रोग्राम के ऑर्गेनाइज भेल है। और एहि जगह पर हम सब आबि रहल छी। पूरा पता बता दी अपने सबके, संत ज्ञानेश विद्या मंदिर के सामने छत्रपति क्रीड़ा मैदान N2 CIDCO. हाँ, एक बेर दोबारा से बता दी, संत ज्ञानेश विद्या मंदिर के सामने छत्रपति क्रीड़ा मैदान N2 CIDCO, जाहि में मिथिलांचलक चिर परिचित गायिका दीप्ति कश्यप झा जी, जे बहुत कम समय में एक अलग अपन नाम एक अलग पहचान कमा चुकल छथि, और संग मुंबई से आबि रहल छथि गायिका सेतु सिंह जी, जे अपन मिथिलांचलक अगर बात करी तो मिथिला नहीं बल्कि मिथिला के अलावा 200 भाषा से अधिक में अपन एक अलग पहचान बनेने, मुंबई में एक अलग अलग छाप छोड़ने, तो वो आबि रहल छथि अपने सबके श्रीमती सेतु सिंह जी मुंबई से। और संग संग ई सब तो अबै छथिन गीत गाबै के लेल, लेकिन जे एहि गीत के साथ संग दै छथिन, मतलब कि संगीत, तो ओहि संगीत के प्रस्तुत करबाक लेल आबि रहल छथि Shubham musical group, Shubham musical group Mumbai, जे कि हर भाषा में एक अलग अपन छाप छोड़ने छै। और बात करी तऽ ओहिके साथ साथ मंच संचालन के लेल हम आबि रहल छी अपने सबक बीच राहुल मिश्रा, जाहि में सुंदर सन चुटकुला गीत संगीत के बीच में नोक झोंक लऽ कऽ रहब हम उपस्थित। और जे एहि प्रोग्राम के आयोजन करता है और समस्त मिथिलावासी सब फिर से हाथ जोड़ के यह कहऽ चाहब कि ज्यादा से ज्यादा संख्या में आबि कऽ माता रानी के दरबार में उपस्थित होई और सब गोटे से यह अनुरोध करब कि ज़्यादा से ज़्यादा संख्या में माता रानी के दरबार में उपस्थित हुए। और संग संग हम समस्त मिथिलावासी के फिर से हाथ जोड़ के नमस्कार करै छी और हकार, हाँ, एहि के आमंत्रण हमर छै तऽ सब गोटे स्वीकार करबै, कियाकि मिथिला सेवा संस्था के द्वारा हुनका तरफ से हम नमन और साथ साथ कोटि कोटि प्रणाम करै छी कि ज़्यादा से ज़्यादा संख्या में आबि माता रानी के दरबार में उपस्थित होए और संग संग आशीर्वाद ली और अपना दुनू गोटा के जे जान पहचान हेतै से तऽ हेबे करतै। ताहि दुआरे तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली, नमस्कार।